जरूरी है बोहक पता डीलरवा के। तऽ एहन कहीं सास कोन की दोनी काकी गोर लगै छी। खुश रहू, कहाँ जाइ छी? डीलरवा ओतऽ गेल छलै सारा धुआ के। हमर बेटा गेलै तऽ हमर बेटा औंठा नहि लगा सकै छै, 5 साल बेसी भऽ गेलै, लास्ट पोलियो के सुइया ओकरा पड़लै तऽ ओ औंठा नहि लगा सकै छै। से सारा धुआ बोहक पता डीलरवा हमरा कहैया कि हमरा बेटा के जे महतारी के बजा के ले, महतारी के बजा के ले। एहन हमरा बेटी के बियाह हो गेलै तऽ फटाक से बजा के जे बियाह भेलै की अभी तक जोड़ले नहीं हो। जोड़लक, लेकिन एकर तऽ दिन राति छोड़ा देबै हम, जा दिन राति छोड़ा देबै एकर हम। छोड़ू ने। की हाल खबर कहू ने? गेल रही दिन जोड़ल लाबल अहाँके अंगना तऽ फटक सटायल रहे। हाँ, की कहू रे, सबसे सब छोड़ू, ई शनिचरी जे है बुढ़ारी में गिढ़ारी करे है, ओकरे खिस्सा चारू तरफ। की भेलै ये? की भेलै से अहाँ नहि जानै छियै गे दाइ बाबू? बुढ़ारी में जे श्रृंगार पटार करत से करत, आ अंगुरी पर बेचारी पुतह के नचैले रह। बाप रे, ओकरा दिया तऽ भर ठेहुन जेम्हरे तेम्हरे लोक शिकायत करैत रहै छै। कनिया। खाली एतने न चोरनी छिनरी के से सब के नी, खाली पुतोह के जे मारे अखनी के समय में काकी, पुतोह के जे हम ओते कनिया, मारबै तऽ हमरा छोड़ देतै? ओकरा छोड़ दै छै। ए, हमरो घर में 3 गो पुतह बसै है। कहे कि जाले सास पिट्ठी गाय रहे, एगो आँख कना नहीं करे, पुतह बसतै हैं? आ पुतह के एहनो लग में कहीं कहतै जे भेल। हमही छौरी छी सास, उ होय वाला है। हमरे सास एते नतीजा कहलकै आ बहन पति के संग कऽ देली कि नहि कऽ देली? हाँ, करते नहि छी। ओहे जाइत रहे रास्ता धऽ कऽ, कहलियै कि ओहि दिना बुढ़बा कहलक ऐसन, कहलियै एहन शनिचरी एना एना किया करै छी? हाँ। बाप रे, हमरे से लारे लागल हमरे दूरा पर, अंत में हमही नीक ककरो नहीं कहा वाला छी काकी, नीक ककरो नहीं। बाप की जाने गेलियै। आ बुढ़ारी में जब छमर छमर करै है से कते दिन चलतै? दूर जा दूर, हमरा कोन जरूरी करब छमर छमर कर? हमरा सब छमर छमर करते तऽ ढस साफ। देखियौ, घर में पुतोह है तऽ कुछो के जरूरी भेलै, दुलारे प्यारे अनेको रंग के चीज रे छै। पुतोह के बेटी बुझबै तब ने अहाँके माय बुझत, आ जब पुतोहे नहि बुझबै, अहाँ बेटिए नहि बुझबै ओकरा, तऽ अहाँके माय आइ बुझत? कते दिन थुनिए भरना, थुनी के बाद तऽ ससारत। उहे ने। हाँ, जा जा, हमरा कोनो बात नहीं। डिलरवा है घरे? बस रे सारा धुआ मारे लड़ै छी केकरा ने केकरा से। ए, जा छै। आ ई छोरा सब ताली बजबैत रहल ओहिठमन, हम लोग से झगड़ा होइत रहल, ई छोरा सब ताली मारैत रहल। छै के अइला फार, सुनू ने। हाँ। जा छै, हमरो आधार कार्ड कले छूट गेलै रह, फिंगर लग गेलै, जा छै। हाँ, उ गरमाइल है न दे। हाँ? न दे। हाँ, जा छै। झूठो के जाए न देतै तऽ हम असूल लेबै ए, मनिया। केना काकी कहै छै 10 लेबै, जाउ जबरदस्ती करब तऽ। केहन घर ने हमर बाबू माय बियाह कऽ देलक, दिन राति खाली झगड़े करे, कतबो काम करे छी तैयो ने नाम जस नहीं। दीदी न छथिन? नहि। आ, बैसू ने चाची। ए न बैसबे, बहुते काज छै, की बैसू? की भेल, कनै छी? नहि कुछो। मन तन खराब यऽ? ए, खैली पीली? बहिन के देखबे नहि करै छियै, कतऽ गेलखिन? ओनिए गेलखिन कमा। कहलियै कनिया, कोनो दिक्कत यऽ? किया कहलियै, मायके याद अबैया? आँ, कोनो कोनो कहलक हमरा जे अहाँके बड़ा नतीजा होइया एना, तऽ हम जनै छलियै कनिया, लेकिन की कहू, अहाँके साउस तेहन नंगटीनी, तेहन नंगटीनी, नहि कानू। बाप रे, देखै छी तऽ हमरा अपने करेजा फटल होइया। नहि कानू, की करबै, सास पर बसना बड़ा कठिन होइ छै, लेकिन एहनो सास नहि देखली, बुझली, एहनो सास नहि देखली। हम अपने बात बताबै छी कनिया, गौना होके जे हम आयल रही, बहक पोती कुबरी हमर सास तनिका नहि हमरा डेंगाबे, झोटा धऽ लेबे आ की करे, आधा आधा चूल्ही में लगा देबे, आधा बारहन से पीट के बुझाबे, तेहन तेहन दशा हमरा कैलक, तनिका नतीजा नहि कैलक। जे समझू कि जे नतीजा अहाँके भऽ रहल है कनिया, सेहे नतीजा हमरा हुए, लेकिन आइ हम चौधराइन बनल बैसल छियै घर में, आ बुढ़िया कुबरी देखै छियै खटिया पर माछी मारै छियै। नहि ना। कथी करिए चाची, हमरा दुख लिखल है सब दिना से, तो दुख नहीं करबी त कतऽ से सुख लेबै? अपने मने दुख, अपने मने सुख। हाँ, अहाँ अपना करनी से दुख झेलै छी आ डरे घरो वाला के जिनी कहै छियै बहरा में। हाँ, से कहऽ के चाही। हमर घर वाला हमर बात बुझते तब न हम कहबै। तऽ नहि हमरा बुझतै फोन ना नहि करी, तऽ अपना माय बीमारी फोन के इलाज करी। अपने करबऽ के चाही। बुझली हमरो सास अहिना करे हमर बात मान तऽ हमरा मोबाइले नहि दै हमर सास अरे न मोबाइल न फोन किछो नहि काज करत एतऽ लात खूर के बात छी हमहूँ सेहे ने कैलियै ई अहाँ कथी बजै छी हँ ठीके कहै छी हमरो सास अहिना करे अहिना करे बाप रे जेम्हर से आबे ने अखन देखियौ हमरा देह पर 2 क्विंटल मांस लौकैया कि नहि लौकैया असगर खूब खाइ छी खूब बनाबै छी आ सए के पैसा पर खूब फुटानी करै छी हमर सास हमरा तेते मारे तेते मारे केहुनी के मारे पूरा पीठी लीला समर हो जाए बुझली तऽ एक दिन बस में चलल जाइत रही नहिरा एगो से मतलब काकिया के उम्र के एगो मौगी हमरा कहलक जे हमरो सास अहिना कर कहली की कैली दीदी की कैलियै सब दिन सास के हमर सास सब दिन हमरा बजाबे एक दिन हम नीक जकाँ ओकरा बजा देली हम कहली तऽ नहि किछो भेल सास हमर टकुआ जकाँ सोझ भऽ गेल वहे कैलियै कनिया जिए अहाँके भाय आ बाप अइली हमरा गरमाइले पानिओ नहि पीली बुढ़िया धरा के बस ओकरा नीक जकाँ ईंट से लेके मुँह तक ससार देलियै जँ ससारलियै कि बुढ़िया थर थर काँपऽ लागल खूब पिटली खूब पिटली एके दिन के मार में तऽ सैतिये गेल देखै छी खटिया पर बैठल छै माछी मारैत रहै छै जब मन होइ छै तऽ खाय लए दै छियै नहि तऽ नहि दै छियै आ रोज मांसे नहि मछलिए खाइ जाइ छी तऽ सुतल रहै छी सहे की बहे छी अहाँ एते दुख झेल अखन के समय में हम अपना समय में तऽ हो ही नहीं देलियै हमरा बड़ डर लगैया चाची अहाँके कहै छी ने हम अपन शपथ कहै छी अहाँ ई तरकीब एक बेर आजमा के देखियौ कनिया आ केना नहि अहाँके घर स्वर्ग हो जाइए आ केना नहि राज पर बैस जाइ छी जाइ छी की नहि तऽ बहिन केनहु से सुनैत होथिन कहथिन भड़क भड़कबै छी नी अहाँके लिए कहै छी अहाँके अपना जीवन ला कहै छी आ बहिन तऽ कोबरे से नमकीनी छथिन जाइ छी की नीक जकाँ रह आ आइए से ई तरकीब अपनाउ तऽ एहनो कहीं सास भेलै कथी करू नहि करू बुझाइए ठीके बात कहै है हमरा तऽ डर लगैया केकरा हम कथी कहबै आँय हमर दुख के बुझऽ बला बैसू ने बाबूजी कहलियऽ ई लुंगी आदमी के चाय कतऽ छ कब कबाउ छ नहि भेटलै माँ से नहि। गेलै फेर किछु कहल तोरा नहि अयलै तखने बैस बैस रुक देखऽ दे पहिले। नहि छौ। है, गुह खाइ छ आँय कि अन्न खाइ छ केहन बात बजै ए बाबूजी सुगर गुह खाइ छै आँय आ से तऽ केहन केहन जानवरके मारै छै एक बेर ओतऽ फेक दै छै मनुख छ सब चीज खाइते पीते छ आँय बूढ़ भऽ गेलै ओ ओकरा देहमे एते बड़का खून छै आँय आ तोरा कथी छ एक दिन लाठी लऽ कऽ ऊपरसँ नीचा तक डेंगा किया नहि दै छ नहि बाबूजी बट, माय बट। केहन बात नहि कहती माय छै अरे माय माय जकाँ रहतै तखन ने आ माय कसै होइ नहि छै। उएह कहलियऽ बुढ़ियाके बात मानल करब बुझला रे सरधुआ कहै छै हम चरेलहुँ गली गली आ हमरा चरबै घोर के बिल्ली रे आ सरधुआ जखनी मौका पाबै छी तऽ ओकरा कान फुकै लए चलि आबै छी बहु छियौ रे बहु हम छियौ तऽ तू हमरा लग नहि जेबी पूछै लए कोनो चीज कि तू ओकरा विद्या पढ़बै लए कनिया की कहलियै आँय? कहलियै हँ ना तोरा पहिले तोरा तू की कहबी से हमरा खूब पता हमरा खूब पता ये सारा दुआरे रात के मार देबो मौकी लगन जखनी एलियै तखनी माय छोड़ू ना केला मारे तोरा माया बोले अम्मा क्या होइ छै तोरा बोले गोर लगै छै हमरा ई कह जे सौंसे गाँव में ई बैंड के परसलक हन जे हम तोरा मलसाई करै छियै बोल गोर भेबा कट नहीं हम खोले क्या करो ना गुस्सा जे छै घर में ओहिना ओहिना सौंसे गाँव के बेटवा रही रही छिच्छी सब आ हमरा लड़ैया हमरा वाला लड़ैया जाय तोड़ दिया मकई का तोड़ दिया गई हाँ? अरे बाप रे बाप रे बाप ई केसन भजन रोज रोज गबैत गबैत हम सुख के सुखौती भऽ गेली आ जाऊ मैं सौतिन के मार छै त छै जे सिर नहीं माँ, हम नहीं ककरो खाने से कुछ जाना गोर लगे अच्छा नहीं खानी। ना तें दुआरे मन सुखिया बुढ़िया लुखिया काकी लुखिया दाइ जे छलै से हमरा अखन लड़ल हमरा ऊपर राख देलक हन नहीं जे माँ तू हम पुतहु के नहीं नहि ककरा बजै से छी बजबे जाय नहीं करै छी ककरो नहि बजै छी नहीं जब तक तोरा घरे कोई अबै नहि छ जब तक कोनो भैबा कटनी तोरा लग बैठल नहि छ तब तक तोर घर जाइ छै केतना जाइ छै जे गोर में लोल के थूक लोल के थूक देबो नहीं मारू ना माँ हम गोर लगे छी नहीं कोनो गलती केने छी एगो बक्का तोरा हमरा घर में रहे के मन छौ कि नहि छौ छौ ने? हाँ। अच्छा तो केना रहै केना रहै छी गई हाँ माँ नहीं मारू ना ते हम गोर लगे माँ नहीं मारू ने हमरा गोर लागै छी माँ हमरा दो अगरबत्ती देखाओ ना साँझ भेल सर माँ ये हम सास न लागी जे तोरा हम आगे पीछे ना हम घूमा फिरबो समझ गली हम तो वो सास छियै ना जे करुआ तेल की तेल से ससारो लागै छै समय पर लागल जे ससारो लागै छै बा कखनी बाप रो याद ना नहीं एकरा नहीं हम माँ नहीं तोरा हम आइ मालिश कऽ गोर लागे छी गोर तू हमरा की गोर लगना तू की हमरा गोर लगना गोर लागे छी माँ गोर लागे छी नहीं माँ गोर आ माँ हो गई बाप रे बाप कोन औजार लऽ कऽ मारी कोन अस्त्र शस्त्र से भैबा कटनी के मारी जे मरि जेतै सेहो नहि जानि। हम ककरो से नहीं बात करै छी नहीं मारू हमरा गोर लागे छै गोर लागै छी गोर लागै छी ने गोर लागै छी गोर बुढ़ा मुता की सिखबै छल बहुत लट्टन हम देख लेलियै देखै छी एकरा अखन के तेल कम गत्ता ने साथ साइड देलक हन तऽ फेर की नहीं ससुरे सुख नहीं ससुरे सुख सास नहीं चाही सास के तऽ एक दिन पुतहु के आइ चाही हमरा मारि देबो हम मारि देबो हमरा पेट में दर्द करैया सीताराम सीताराम आ सीताराम कहिए अजय सन कीजिएगा भला वैसन भोगिए सीताराम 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 कहिए हाँ हाँ अगे बाप रे देखै छी एकरा हम बर्दाश्त के एकटा सीमा होता है, हैं? आ सीमा जब पास कर जाता है तो कैसन कैसन पिललाही सब जो रहता है ना एकदम दुबर पातर वो बुलंद हो जाता है रे बाबा पाता बुढ़वा मुंसा ए कतऽ जाइ छह गे तो एकदम कंप्लीट करी गए आब कनि हम अपन इलाज करै छी की भेलौ की भेलौ की भेल हाँ, कनि सुखा देलक जब चली रे कट कट बियाह काल में बियाह काल में जे हेतै के हाथ दऽ देने छौ मुँह में हैं? एहि दुआरे कहै छी कि 100 दिन सास के तऽ एक दिन पुतोह के। रे सराधुआ तोरा तऽ सराध कऽ देबौ तोरा देखिए फोन लगल मा रस्सी जरि गेलै छल। घराइए हम देब सौ दिन के नहीं हमरा घर वाला जरा बतिया दिया नहीं नहिरा बतिया दिया देब हम। हमरा 2 साल से चल के दाना नहीं खाए देलक। कनिया मार लिया। आबे रहत असली पुतोह में सास के सेवा करऽ के चाही। सास ससुर भगवान होइ छै। रे सराधुआ रे लकवा वाला पिलुआ रे टुनकी वाला राय मौगी के लोग। हाँ। दोनों श्याम बात नहीं बची मोहन बात नहीं बची। हम चल जाइ छी हम चल जाइ छी घर से। चल चल निकाल जय बाबा कटनी किया जेबो गे जो चल निकाल घर से। हाँ किया जेबो एत्ता बैठबो। हाँ एत्ता तऽ बना मुँह के के तोरे लड़ा मुँह के सराधुआ। सिकड़ रखिया मुँह के सिकड़ रखिया बुझली ना। घर में बात नहीं होय वाला पहिने से काम करबे तो से बात गे भोग भ जैतौ गे भोग नहीं होतौ। हो गेली है। देखियो तू तोरा सन सास के त अब तक के तेल के गत्ता तकलीफ से हे कनिया कहै छै रस्सी जरि गेल ऐठन ओहिना रहै छै ना हाँ। ऐठन के पर के धऽ लऽ एना एना के मारि कऽ राख जकाँ बना दह दह के एक बेर दह। धोछिया ही हम चैन के बाबूजी ने हमरा अन्न पानि 2 साल से खाइ दै छला मजबूरी ना हम मार लिया ना हम थोड़ी ओकरा मारते देखू तऽ सबे हाथ थोड़े देने फूलि गेल। कनिया की करबहक मजबूरी में आदमी के किछु से किछु करऽ पड़ै छै ओकरा मारै नहीं छै। अहीं कहू तऽ गाम घर में कहैत रही से पुतहु है नंगटिनी थाना के पुतहु सेवे नहीं करी यहाँ ने मुँह ठोर पर सास ससुर के सेवा करता है से कहथिन तऽ। तोहर गलती कहाँ दै छियह कहाँ दै छियह? अरे तोरा सन पुतोह तऽ भगवान 7 दुश्मनों के 2 घर में साल से मार खाइत खाइत देह टूटि गेला लेकिन ओकरा एक राति माया दरेक नहीं चली लोग के तऽ 700 से ना नहीं लेकिन करे। एकटा बात कहबह आ ओ चोटायल साँप जे होइ छै ना आ ओ डसऽ के कोशिश करबे करतह अहिना रूप बनेने रह अपने धीरे धीरे जे छै ना 2-4 बेर दबहक ना एकदम ठीक भऽ जेतै एकदम। हाँ रह ओकरा मारि लगलै ना आब अखन 5-6 दिन किछु नहि बचतौ आ जहाँ बचतह ना फेर काली रूप में या डाक एकदम ओढ़ आब बात तऽ हम छोड़बै नहीं। हाँ। एक बेर सीख लेली तऽ आब जिंदगी भर सीखना ही रहि जेबै। हाँ। बिसरा के तऽ हमरा नहीं याद आते नहीं कोनो चीज। जाइ छी खाइ सौ।